आब की कहै छी ओ मर्दबा तऽ हमरा गाले नहि लगै दै है अखनो कहियौ ने जे हमर ई सएह भेलै बियाह हुआ आ ई बच्चा हमरे बेटा है हम नहि जायब आ ओ बाल बच्चा पाँचटा अहाँके यऽ हमर नहि देखू की कहू जाड़ महीनामे हमरा जते कष्ट होइए जे दोसर कोनो मर्दबाके नहि होइत होतै छोड़ू ना ओ सब होइते रहै छै अहूँ ने अहाँ हमरा जिन्दगीमे जे सुख नहि देली से ई हमरा चनाचूरवला हमरा बूट बादामवला दै छै तऽ हमरा सुख हमरासँ नहि छीनू अहाँ जाउ अपन देखू चारि चारि गो खेंडा ओढ़ै छी रातिके लेकिन जाड़ नहि हमरा जाड़ हमरा दुलदुलाइया के रखैया भरि राति हम अखन ककरो आओर गदीला बन चुकल छी अहाँ जाउ ने एतऽ से नहि हे अहाँके लेहोरा करै छी बाबू नहि सुगा नहि देखू एना सोना सिलिया नहि। सिलिया के गप नहि करू हमर साँय देख ले तऽ फेर तांडव भऽ जायत ओ किया ये देखतै? सुनू ना हाँ कितनो पल है त नहीं मानब बात के ना राजा हाँ। जी हम हिला वाला छियै हाँ हाँ, यौ, डिक्लेयर ओकरा भगाओ एतऽ से सरकार अहाँके हाथ गोर धरै छी हमरा एहि बाबूके छोड़ि दू पछाड़ी हम किया छोड़ू आँय किया? जे हम बियाह कऽ लेलहुँ ओकरा छोड़ि दियै हे सुनू अरे ने। हमरा पीछे तनिका खर्चा हमरा ई नयका साँय के हाँ कोन एहन दिन है कि हमरा मुर्गा मसलम नहीं खुआबैया आ चना चटपटी कोन पूछै छै गरम सिंघाड़ा कोन पूछै छै अंडा मांस आ मछली कोन पूछै या छै तोरा नाम खोआ से मलाई हम जे स्टेट बैंक में जमा केने छौ रुपैआ हे कनिया सुनू ने 3.5 लाख रुपया जमा केने छौ तोरा नाम से सुनू ने छोट छोट बच्चा यऽ कते मेहनत से पाँच गो बच्चाके जन्मेलियै पोसलियै अहाँ कते मने गुमत केने हेबै आँय आ ताहि बच्चाके छोड़ि कऽ जे अहाँ दोसर मरद लगेने छियै अपना सुखके खातिर ई सुख सब तेज दियौ बुझलियै आ देखियौ कते बेचारा अहाँके पटना खोजने से फिरै खोजैत छलै। खोजैत एलियै आँय? बौआइत बौआइत ओकर ओतऽ कानै छलै ई बेचारा ओ बच्चा देखियौ तऽ केना मुँह ताकैत रहैया अहाँ केकरो अथी दया धर्म नहि लागैया आब नहि कहना माय भेट मरद गेला के लिए तोरा कम प्रेम बुझला करै छै बुझलियै बाल बच्चा धऽ कऽ रहू आ नहि एना करू तऽ अहूँ चाहै छी कि सुख छोड़ के फेर हम एहि दुख के नरक में चलि जाउ औरत के दुख सुख सब निवारण करऽ पड़ै छै शपथ खाइ छी आँय? माथा पर हाथ दऽ कऽ शपथ खाइ छी आब दुख नहि होत अहाँके बुझली जे जे कहबै चटपटिया वाला सामान सब जेना चाउमीन बर्गर भूजा झाल मुरही सब खरीद कऽ खुआब अहाँ ठीक है? साइड रहू ठीक है देखियौ कते चीज कहैया ये ई बनाउ ने कहू ना ई हमर स्यानी छी तऽ क्या ई से नहीं अहाँके हमर भाई छी गे माँ अरे बा अहाँ का भाई छियै भैया हाँ बहिन आये बा देखू मर्दवा के केना उल्लू बनेलिए अयो हमर तऽ जिया डरा गेल जे ई मर्दावा कोनो होतै गोर लगै छी गोर लगै छी जीजाजी ये खुश रहू ई आये ट्रेन में बाप ट्रेन में मूंगफली बेचैत रहे हाँ एकरा छोटे में देखने रहियै तकरा बाद हम एकरा देखली ने हमरा मोन एते खुश भऽ गेल अहाँ रही हमरा अंगूर हाँ। करिया का अंगूर जे नहि कीन देली तऽ हम तमसायल रही कहली कि मर्दवा हमरा खोजैए कि नहि खोजैए कतऽ तक हमरा जाइए खोजऽ लेल छौड़ोके छोड़ देली अहूँके छोड़ देली देखियौ अहाँ पानि लाबै गेली हम भैया साथे चलि एलियै एम्हर बुझियौ तऽ कते छलबाजी केली हमरा संगे ए, सुनू ने की हमर डेरा गेली बेचारी वार्ड नंबर हमरा पीछे कते समय व्यस्त केली हँ अहाँके चक्करमे हम नाला जैतो रहे देखै लए नाला बनबैतो रहे तऽ उएह देखै लए गेलियै जे आरा पार हेतै कि नहि हेतै अहाँ तऽ ओ काज हमर रोकि देलहुँ चलू आखिर केकरो घर तऽ बैस गेलै इएह लए लोक कहै ए छै बस की बस बस बुझलियै एतने काज के घर जाइ जरूरी छै छै आगू आगे मुँह छुतहर सन होइ छै बुझलियै सही बात। चलू अहाँ दुनू प्राणी जाउ आब हम जाइ छी लेकिन आइके बाद एहन गलती नहि करब ए, केन किन्नौ नहि किन्नौ जे नहि जे गलती कहब से करबै। करऽ पड़त अहाँके सब कुछ हम करबै हाँ भैया तऽ जाइ छी हम की आइ भरि रहिए जो ना ए, ई बड़ा ई टंटा बेसाइ छल किछो कहितियो आने ला ना तऽ एनाहिते टंटा बेसाइतियो कि हमरा पाइ नहि यऽ ई उ। भैया के कथी ला ई सब बात कहै छियै दुनू से ठीक छै जाइ कऽ छियै लेब अपने में बस भौजी कहिया आतो नैहरा से कहलकै परसू खुना एबै ठीक छै आ, भौजी जे एतो तऽ भौजी के लऽ के अइहा की हाँ अच्छा ठीक है गोर लगै छी हाँ बौआ जा गोर लागै छी गोर बौआ रे मामा के गोर लागलो मामा के गोर लागलो चलै छी अपना घरे मामा के हाँ, गोर खुश रह, लागलो खुश रह। इधर ना बुझिया चलू चलू चल रे बाबू चल भैया जाइ छियो की आ यहाँ लेकिन की ठीक नहीं खाना करे जा फोटे हो तू चल जेबी हमरा छोड़ के हम कना रहब आय अच्छा खाना बना देले छियो भात नहीं ना बचल। कानू भैया नहीं कानू भात क्या चल। घड़ी तऽ बड़ मोन लागै छल हमरा। भैया भात जतबा बचल हो धनिया के चटनी पीस के खा लिया। ठीक हो। क्या घड़ी बहिन अहाँके दुआरी पर रहत रे, यहाँ बियाह कऽ देलियै, बेचारी से घर में राज करतै। चलू चलू। ठीक हो भैया, जाइ। जइहा, ठीक से जइहा। 5 दिन से लगातार जे बेचारी के पीछे घुमैत घुमैत आखिर में भेटे गेलै। चलू ना। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब देखलियै बहू के चलते कते हम कष्ट कटलियै। आखिर बहू जे हमरा जँचलकै जे सच में हमर घरवाला हमरा राजी है कि नहीं, हमर बात मानै है कि नहीं, लेकिन मिल गेलै, बुझलियै? ताहि दुआरे हम सबके कहै छी कि आपसमे तालमेल राखू, अपन बहू से प्रेम राखू।